अरे चल चल गे मगिया तू नहीं हराबा, अरे चल चल गे मगिया तू नहीं हराबा, हमरा लागैया बच्चा हेतौ साता खेलारा, हमरा लागैया बच्चा हेतौ साता खेलारा। कहिया सही मगिया आइ अलम के नहीं या, लेकिन बच्चा अभी तक नहीं दौड़ल या। आ एकरा चक्कर में हम अपने साला के फसल छी, फांस में फसल छी। आइ तोरा चलते हम पंजाब नहीं जा रहल छी। आ ओतऽ से सरदार जी जे फोन कर रहा है, ओही उल्लू को पठे जल्दी आ जा, आइ भैंसी बियाने वाला है यहाँ। अबू जी सरदार जी से हम उल्लू के पट्ठा सुने पड़ैया हमरा। आइ ताहि दुआरे अब हम की करू, हम भैंसी के देखू कि तोरा देखू, तोरा देखू। जरूरत ई छै ने। अरे जरूरत तऽ छै, लेकिन 2 गो रुपैआ हम कमेबो नहि तऽ तोरा कतऽ से परबस्ती कऽ सकै छी, तोरा कतऽ से कऽ सकै छियौ। अब तोरा पेट में धिया पुता हो, अब नहीं जान की हेतौ नहीं हेतौ से नहीं जान। एक तो ओनाहितो फांस में छी आ नहीं पंजाब जेबो कमाइ लए तऽ फेर के तरह दूध करतौ तोरा। ताहि दुआरे अब चल तू नहिरा, तोरा ओतऽ हम व्यवस्था कऽ देबौ। तोर माय बाप भाय भौजाइ सब सब हौ, ओतऽ देख रेख बढ़िआँ जकाँ करतौ। तोर माय तऽ गूँह तर कहिए देतौ, सबटा काम कहिए देतौ। आर अबै तब नीक लगतै कि अहाँ चलि जेबै तब केना अथी लगतै? अरे हमरा रहने हेतै, हम देबै बच्चा कि तू देबी बच्चा के? आँय, तू रहबी तब ने हेतै। बात करै छै हमरा ना। फेर बाबू ककरा कहतै? अरे अहाँ चलि जेबै तऽ मरबै। बाबू कहै के हेतै तऽ तोरा हम फोन करबो वीडियो कॉल, आ ओहि पर कहिहे से हमरा 2 बेर 3 बेर के बाबू बाबू कहि देतै, बुझली? आँय, सामने में कहै छै से आ फोन पर अंतर होइ छै ने। सामने में सामने ढल ली नहि तऽ। आँय, बाबू सुनै लए हम बैसल रहू, तऽ बैसल रहू गे। कात भऽ जाउ, गाड़ी आबी, कात भऽ जाउ। चल चल, ताहि दुआरे चिंता नहि कर, हम ओनिए से ओनिए पंजाब के गाड़ी पकड़ि लेबौ, तोरा नैहरा दऽ कऽ आ पंजाब के गाड़ी पकड़ि कऽ हम पंजाब चलि जेबौ। 10 दिन काम काज करबै तऽ सरदार जी के पाइ मांगबौ, तऽ पाइ तोरा मायके अकाउंट पर भेज देबौ, बुझले? नहि, एखन नहि जाइ कहबै सठौरा के दबाइ ई सब तोरा बना के देतौ, बुझले? ताकत के शीशी सब आनि देतौ, ताकि बच्चा भेला के बाद कमजोर भऽ जेबै ना, आ ताकत के शीशी सब पीबै तऽ ताकतगर हेबै। बुलंद हेबै तबे मोन लगतै, ओना नहि लगतै मोन। चल, हम तोरा चलते हम फांस में फंसल रहू। आँय, 2 गो रुपैआ कमाइ लए नहि जाओ, नहीं जाओ गे। कहीं में आ गए जना बुझाए पेट फाड़ने जाए गए में आ गई में आ। मैं दे जे मैं की रे बाज ना। कहलियो एगो बात पूछियो। पूछ ना। कहलियो ई तोहर पेट किया उठतौ गे? रे टुनकी वाला देखे नहीं छी बौआ होय वाला है। बौआ होय वाला है? अरे तुली भाई हम बाप बने वाला छियो, बाप बने वाला छियो। हम बाप बने वाला छियो। अरे हम बाप बने वाला छियो, बन गाँव हम मिठाई बनबे, हम बाप बने वाला छियो। रे टुनकी वाला तू भै लगबी कि बाप लगबी रो? भाई लगबे हमरा नहीं मालूम चलो। मैं आ गए पागल को देत हमरा ई। आ, आह, बाप रे। लुक लुक धुआं लगा दे छो, लुक। बहुत दिन के बाद हम एलौं ससुरारी, बहुत दिन के बाद हम एलौं ससुरारी, कनिया के पेट में, कनिया के पेट में बच्चा छै भारी, बहुत दिन के बाद हम एलौं ससुरारी। अब चुप रहू, थाकि गेलहुँ। अरे थाकि गेलहुँ तऽ आबिओ गेलहुँ ना। आओ आओ ओरिया कर। ये सासू में, ये सासू में पाहुन दीदा दियल नाम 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 दीदा दियल, दीदा दी प्रणाम। हट! अलबा कहाँ सार कहाँ के नहीं दीदी प्रणाम। प्रणाम करे है कन पैर छीके की होत अलगे से ओ करे। पैर छूते। प्रणाम दीदा जी। ओ ओ बाप रे बाप रे। की करै छी राव? दीदी तो न लगा दियो। जा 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 जा। ए ओकरा जे टांग पकड़ के घीचे छहक दीदी, पेट में धिया पुता है बहिन के आय आ कुछ भ गेला त लेनी के देनी भ जाई। धिया पुता होय वाला है। हां यानी हम बाप बने वाला छियै ना। मरबाई मरबाई केहन बात बाजे साला। आय तू किया बाप बने वाला छा? अरे बाप हम ने बने वाला छियै। आय हमर मम्मियो के बच्चा होय वाला छै। की कहलियै? हमरा मम्मियो के बच्चा होय वाला छै। रोबा तऽ हम की इधरो सुन के रहल बाप छी? बनबै, इधरो के बाप बन देबै। हे भगवान केहन हमर सार भ गेलै से नहि जाय। आय मैं के ओतऽ बच्चा होय वाला है तऽ कहै कन कि हम बाप बने वाला छी, आ तऽ बहिन के बच्चा होय वाला है तऽ कहै कन हम ही बाप बने वाला छी। अरे कोन रिश्ता कतऽ पकड़ेतै कोनो ओकरा बुझले नहि कन। ला तब बुझे आबे जी दादी, भैती हम तलाइए लै छियै, बतानी बेटे दोबल उठा के चिपली थोइ के लै छियै। मरवाई मरवाई उहे रातो भरि जिंदगी साला भैंसिया चरेबे कि गोबरे उठेबे। आ, गई में आ गए यो लेमहान, लेमहान यो एतऽ आबू ना। है, कथी लेमान नेमान कथी कोनी के छै? है, कथी केने छै नेमान नेमान? अरे तऽ अहाँके देखू कि हम अपना बहू के देखू। बात करैया कथी लए कराहै छी अहाँ ये? एना किया बजै छियै यौ? अहाँ कथी लए आइ हम केने छी? आँय, अहाँके कथी हो जाइए? यौ लेमहान धिया पुता हमरो होय वाला यौ। बुझक बुझक केहन बात बाजै हिनकर। आँय, बूढ़ भेल जाइ छी नाक लगले या। तू तिलिया, तू तिलिया। एम्हर बेटी से कराइ रहल है, ओम्हर अहाँ कराइ रहल छी। बैठ बैठ ना गोर लगै छियै। खुश रह, की हाल समाचार दाय? हाल समाचार पूछे अहाँके एतऽ- पानी हला ले उठू। मैं गोर लगै छियौ। नीके रह। तू किया कोहरै छी गै? मैं तोरा की होइ छौ? हमरा तऽ धिया पुता होय वाला है ताहि दुआरे। हमरो होय वाला छै मैं। हमरा तऽ बुढ़बा पेश देलक हँ। बुढ़बा जे कहै छै पेश देलक हन, पेश लेलियै तब ने पेश देलक। बात करै छी अहाँ हमरा ना। यो तोती यो भाला। हट। और अलबता के अलबता हेराबा की और दर्द करैया। दर्द होइया। यौ पाहुन कनि डाँर पकड़ू ना। हे भगवान की सोच के एलहुँ सासुर कनिया के लग? आँय, की सोच के एलहुँ? कहलहुँ कि जाइ छी सासुर कनिया के ओतऽ छोड़ि देबै, ओतऽ धिया पुता हेतै बढ़िआँ से गा। आँय, आ चलि जाब ओम्हरे से ओम्हरे पंजाब, आ से देखा कथा आइ अलम्मा तऽ सौसे तर रहल है तऽ हमरा बहू के की देखतै? यौ पाहुन कनि पानि गरम कऽ के दिअ ना। हट, पानि गरम कऽ के हम दियै? आँय, एको रत्ती लजिया होइया जमा के ई बात कहै? भागने जाइए डाँर। मारबै ऐसे बढ़िया अपने गाँव रहितू से ठीक रहिता। आँय, अब तऽ दू दू गो परसेंट के हम कोना देखू? एगो कहे पानि गरम कऽ के आने, एगो कहे डाँर हमर फाड़ने जाइए। केकरा केकरा देखू? केकरा केकरा? चालू फ्री भऽ जैतौ और उ लै जे गेलौ साला। यौ पाहुन कनि पेट दर्द बड होइया, पेट के ना बुझाय फाड़ले जाइया, कनि दवा दिअ ना। अहाँके जे दाबि दू कि हम अपना बहू के दाबिए? अतः हमरा अपने बहू है फक फाक में पड़ल। अहाँके कथी के शौक छलिए? जुआन बेटा मोछ वाला ओ तऽ बैठल या, तकर बाद बोली बोले दे। की करबै लेमहान, सब भगवान के देल है। भक भक पूरे पूरे लो लिपस्टिक लगेने रहे फेर लावली और रिस चढ़ल जाइया बा बुरे बुरे धिया पुता जन्माबै बेर में होए आ कहे भगवान के देल। लेमहान अहाँ की बात बजै छी, हमरा की समझ नहीं आबै अहाँके बात। कथी बात बाजै? उचित बात बाजै छी। मैं दे जब एगो बेटा छेबे छल दोसर जन्माबै के जरूरी छल अहाँके? जरूरी छल? हम जन्मलियै। ए दी दादी एगो बात पूछू? है, कथी पूछब अहाँ हमरा? कहली हमर बियाह कहिया होतै? हट हट, बियाह कहिया हेतै? बियाह के जे सपना देखले है, पहिले एगो धी भै होय हक तकर छठियार के बारे में सोचबा से नहि। मत अपना बोल। बियाह के बारे में सोचे बात करे। यो लेमहान कनि गोर जातू ना। की करू, लाजे पछे करे पड़ैया, लाजे पछे करे पड़ैया। अपने बाप बहू के प्यार जातू कि साउस के प्यार जातू, हमरा तऽ किछु समझ नहीं। हे यो अहाँ डोल जातियो मम्मी के, हम बाबू के कह देबै फोन करके। जना साथ कह कर जना बाप के जाहे कहेला फोन हाँ, करके। तऽ अहाँ तऽ दाबै छियै यो। ऐसा दिमाग नहीं है भाई, बहनों का खाने लग एक गिलास पानी पिए भी से नहीं है। आई सब में देखत ना प्यार जाते छे त जाहे बाप के फोन ई करे। हमर बाबू के काम है ना, यहाँ के काम है हैं? फट जो पहिले पानि ना बाप के काम बाप बीकानेर में होता गई में अब बाप के ही काम गई में फाड़ ले जाइए पेट ये फाड़ने जाय हो तो हम केने केने देखियो आय, कोन दुर्मतिया लागल तोरा हम लऽ कऽ आबै यो से न जाय यो ले मान की भेल डार में बड़ दर्द होइए यो बाप रे बाप आ मन तो होइया कि कपार फोड़ के मर जा आ गई में केने केने करू केने केने करू साउस के डांट से सारू की बहू के डांट से सारू माता की समझ में नहीं आएगा आ आ आ है पानि ला ना लिया आ आ मारबाय गवा जेबी में जे घुसिया के आनली कथी ले यो गिल देते ना हन आई वाले देवी में ले लिए हन गुताते आ ज्ञान गर जे बनैया गई में गिर जेते ताहि दुआरे जेबी दोगले में दोगले दे लिया दोगले दोगले लिए आ आ आ गई में की भेल यो ने मान ये साला रे ये कहाँ का पानी आनला रे आ कहाँ का पानी नहीं हेले या गई में मालूम है हाँ कत्ता से हे लिया। पानी लेली रौ दे मम्मी ओइ टोल पे देलिए रह कल तू कल तेले तोरा नहीं पता गर्मी के ते दबला दे पानी उठाते लगे लिए की कहली उ दबला वाला से पानी उठा के ले लिए गई में जबरदस्त करने चले मरबाई बता मिर्गी चाहे गल तोरा हो त जो ना सीख लागल महान से धन चक्कर कहाँ के नहीं त हमरा नंगिया छल हन बकचोदी करे दे पाउन यो किया मार लिया हमर है बेटा के किया मार लिए उचित बात पर मार लिए हैं? एकरा कहने छले कल में से पानि आने ला आई डबरा में का पानि केहन कहाँ की पिया करबै धिया पुता है त की करबै यहाँ यौ धिया पुता है आह, बढ़ के फुटि गेल जुआन भऽ गेल आह, आ धिया पुते आह, गई में पान ले जाइए पेट एहि काल में ज्ञान या जे कहै कन माय के बच्चा होय हम बाबू बन यौ एहि काल में पाउन ज्ञान है हाथ गोर में बग्घा लगैया कनी दबाव न आह, भाई बता भऽ जा बता भऽ जे आह, ये की भेल ये यौ ले मान हाँ माय एगो बात कहू अरे कहत ना की कहै छै कहलहुँ की कनी पेन गरम कऽ के दिअ न बुझा आब हमर इएह काम रहि गेल सासुर में आबि के हम चूल्हा फूकू आ पानि गरम कऽ के दू आय। आह, आओ पीबै ठीक छै ठीक छै हम निने आबै छी पानि गरम कऽ के आह, बैसू। आह। हो रामा हो रामा केकरा अपन दुखक बात कही केकरा अपन विपत्तिया सुनाई आह, गई में सासुर में फुकई छी चूल्हा यौ सासुर में फुकई छी चूल्हा यौ एक दिन छे लौए ताके दुल्हा यौ हो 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 बौकला कएलहुँ कर हम नहीं हरबायौ सासु के धिया पुता होइ छै बुढ़हरबा में बौकला कएलहुँ कर हम नहीं हरबा में सासु के धिया पुता होइ छै बुढ़हरबा में ससुर हमर एक नंबर के भऽ गेलै पतिता यौ ओकर नाम सुनि के हमरा उठै या की यौ हो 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 सासुर में फुकै छी चूल्हा यौ सासुर में फुकै छी चूल्हा यौ एक दिन छेलौ ताके दुल्हा यौ हो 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 आ की करै छी हम हो हो करै छी आ करै छी आ भऽ गेल पाउन पानी गरम केम्हर केम्हर करू साउस लए पानि गरम कऽ के लऽ जाउ कि बहू लए पानि गरम कऽ के लऽ जाउ हमरा तऽ किछु नहि फुराइया गई में हम तऽ बीच बीच धार में पड़ल छी या पाउन भऽ गेल तऽ दिअ न पेन बट भऽ गेल तऽ दू ने पानि आय आह, केम्हर केम्हर करू ये केम्हर केम्हर अकेला जान हम की करू आह, आह, गई में उठू आह, आह, हमरा तऽ तऽ आब एहि बात के डर होइया कहीं दुनू गोटा के एक बेर बच्चा भऽ जेतै तऽ हम केकरा केकरा पकड़बै साउस के बच्चा के पकड़बै कि हम अपना बेटा के पकड़बै आँय? हमरा तऽ किछु नहि फुराइया है लिया लिया गरम पानि आ सबसे पहिले ससुरबा के हम फोन करै छियै आ 10 टा बात ओकरा कहै छियै गई दाइ ले पान पानी ओ चलबा के चलि गेल पंजाब आ हमरा तऽ कबाहट छोड़ि के चलि गेल गई ना बुझा गई आह, आह, हेलो हाँ हेलो बाबूजी हाँ लेमान की हाल समाचार यौ गोर लगै छियै हाल समाचार की पूछै छै आँय अतऽ सासू माय के पेश के चलि गेलखिन आँय अतऽ उपग्रह में सासू माय पड़ल छै आहा अरे बुढ़िया के भेलै नहि है भेलै नहि से अहाँके हिनका नहि पता है हिनका नहि पता है से अरे लेमान हाँ आ कनि चलि जेबै बुढ़िया के कनि देखबै अरे चलि की जेबै हम चलि आयल छियै तऽ आँय, हिनकर बेटी से उपग्रह में फंसल है कन ओकरो गोर भारी है आ कनि बुढ़िया से बात करब ने हे बुढ़िया से की बात करिए ऊ अहाँ ऊ करे है कन आँय, अरे बात करब ने यौ हम तऽ नंगो चंगो भेल छी ई तऽ चलि गेलखिन बिया बाउ कऽ कऽ आ तऽ फसल के काटतै तकरा के हिनका ध्याने नहि यौ पाहुन कनि दिअ ने गप करै छियै हाँ लौट ना हिनके से बुढ़बो बात करे ला चाहे छै इहो बात करे ला बुढ़बे से चाहे हेलो छै। यौ, हेलो गोर लागै छी यौ आ बुढ़िया I love you की कहलकै हमरा कहै छथिन I love you मरबै ई केहन बात बाजै है कन बुढ़ारी में बुढ़बो के जोश जोश नहि रहल जाए आँय ओकरो मन कौलते रहै कन इनका हेलो हाँ यौ कब कहिया एबै अहाँ अरे हमर छोड़ ने लेमान छथुन ने हाँ लेमान एलखिन हँ आ हिनका केहन खर्चा देथुन ई है लेमाने खर्चा देथुन हाँ भाइ बुझ ई बुढ़वा की कहैत हेतै नहि कहैत हेतै कहै लेमाने खर्चा देतै आँय लिअ पाहुन बात है करब कथी हम बात करिए आँय, कथी बात करिए हाँ की कहलखिन हेलो हाँ कहत ना हेलो अरे बाजत ना हम इनका जगह थोड़बे बहिर छियै से हमरा चिचिया के कहै छथिन। अलेमान अरे बाजत ना हम बस सुनै छियै सबटा गप आ कहलहुँ बुढ़िया के पेट खुलतै ने हाँ तऽ अहाँ खर्चा कनि दऽ देबै है अकरहरे करै छथिन ना आँय या तऽ हमर जर जुआन बहू या कन ओकरा पेटे नहि फूले है कन आ हिनका बहू के पेट खुलतै बुढ़ारी में जाके आ कहलहुँ की कनि छठिहार नीकसँ मना देबै बुझ बुझ बच्चा ही जन्माबो आ छठियार में हम मनैये बढ़िया जकाँ अरे धिया पुता केकरो रहै जीजाजी अहीँके कहत ने अरे जीजाजी तऽ बाधक बात है कन पहिले तऽ हिनका कहते बाबू बाबू ना आय बहनोई के के पूछैया जब तक सास ससुर जिंदा रहते तब तक बहनोई के लोग पूछते सार सर हेलो हाँ लेमान अरे की कहै छथिन अरे गलती से मिस्टेक भऽ गेलै बुझलहुँ गलती से मिस्टेक भऽ गेलै गलती करै छथिन आ तकर बाद कहै छथिन गलती से आ जे नहि ओ गलती केने रहथिन तऽ ई दशा होइतै सासू माय के अरे मिस कॉल मारलियै बुढ़िया रिसीव कऽ लेलकै बुझलियै है खेल राख अहाँके नहि तऽ राखौ हमरा ओते फुर्सत नहि कन दुनू दू तरफ से आइ हूँ करै कन आब हम केमर केमर करू लेमान यौ राखै छियै बाबूजी हँ हँ राखू राखै यौ छियै लेमान है की कहै छथिन मंगरुआ कतऽ गेल यऽ मंगरुआ के मार लिया बे ओहि घर में है बजैयौ ना पार्ले जी बिस्कुट के मार भाई पार्ले जी बिस्कुट हम कतौ से आनि दियौ कतौ से आनि देबै लेमान यौ हमरा आइसक्रीम खाय के मन करैया देखा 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 आइसक्रीम खाय के मन करे धिया पुता होय होय वाला है तन ओकरो सर्दी भऽ जेतै आँय? ई चाहै छथिन शीशा में उ धिया पुता आबि के मातर घुसि जाय नहि तऽ तब की करबै मन करैया खाय के तऽ की देखै छियै मंगरुआ के पहिले आ, ई कतऽ सार घुसि गेल से नहि जाय आँय? बुझल एहि घर में कहाँ है आ, ई केम्हर चलि गेलै से नहि जाय आ, ई शायद एहि घर में नहि या की आँय? आ, इहो अलबकहा जे हे न कोनो कर्म के नहि या आइ जे उड़ैतै हमरा पीठ पर तऽ दुनू के देखभाल तऽ करतै आ से देखा कतऽ है कन घुसल तोही बहिनी ई तऽ पूरा घर घिनेने है बाप रे बाप है है अहाँके बाड़ी झाड़ी नहि देखै छै आँय, घरमे जे आबि के पुरपुरी जे पारि देलियै दादी पोथ दियौ ने पोछि दियौ पोछि दियौ जो पोछि दियौ पोछि दियौ आँय, पोथ दियौ ने चुरकेबा सौसे तू आ पछिया हम गोमुत हम कर ले आइलो हन अतः गुया मुत करे ले आइलो मम्मी जो तबियत चलावे तबियत खराब है चल निकल बाप रे बाप जा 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 जा। बाप रे भऽ गेलौ बे तोरा ए मम्मी दाल दूध है ना है के देलियो की करल अरे की कहल काय घर में आबे पुरपुरी पाइ देलकै एक सौ दे की करबै लेमान सन कनि साफ कर दियौ ना बट बट यह सब कर ले हमरे लाओ यह सब कर ले लाओ ए ए दूध दादी तनी दूध दिया ना पितवाला मारो भाई हम तीनों तरफ तो भाई मारल जा भाई पानी लेके आओ है जाना जाना धुई नहीं होया धुई नहीं होया एते बड़का बड़का मोछ भऽ गेला दाढ़ी भऽ गेला कतू जका आ तकर बाद तू दोसरे से धोबै छ गाय हाथ में ले जा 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 घुमे आबा। जा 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 हम गए जब बाप की किया मारै छियै यौ लेमान बाप के जाइया कहै ले बाप के दुलारुआ नहीं तहन आ, लेमान यौ आ, है लेमान लेमान बेसी नहीं करू अब हमरा बीपी हाई भऽ गेल हमरा तऽ एक घड़ी नहीं ठीक सकै छी। चल गमू चल नहि, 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 कथी चल। जाइ छियै यौ चल तू रहिया हमरा ओतऽ रहिया हम ही जब तोरा दूते हमरा करे के या सबके हमरा यौ लेमान देखभाल करे के या तऽ हम तोरा ओते देखभाल करबू चल देखि अब हमरा तोरा हम करा हाथ में छोड़ के किया जाइ छियै यौ लेमान हमर आबू ना है हम जे हमरा जे कहै छथिन आ तऽ आबू ना आबू ना जे बुढ़बा पेशवा के ओकरा मंगा लौथ ना मंगा लौथ ना आँय, हम अपने एलू कोन विपेते एलू आँय, आ कोन बात भऽ गेल अगर जे बुझतौ ओहि तरह के बात है साउस के अपने तहन तऽ हम मानबो नहि करतौ तोरा ओते आदि गुड़ दैतियो तऽ फटाक से बच्चा भऽ जैतौ यौ यौ करैत रहू हमरा जाय दिअ देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब आँय हम कोन दुखे एलहुँ सासुर कहलहुँ लऽ जाइ छी बहूके अतऽ से आ सासुरमे छोड़ि देब आ उम्हरे से उम्हरे हम चलि जायब पंजाब तब तक में धिया पुता ओकरा भऽ जेतै सब सासुरमे गुम सब करतै आ से सासुरमे देखियौ अपने ओ साउस हमर पेट से छलै ओ तऽ अपने लग बदायल छलै तऽ ओ हमरा बहूके की देखती तऽ यौ सरकार आ ओ हमरा से खटा लेलक पानि गरम कऽ के लाउ डाँट डालि दिअ आब अहेँ कहियौ धी जमाए से अगर डाँट देतै तऽ नीक बात भेलै यौ ताहि दुआरे अपने सबके कहै छी यौ सरकार केहनो बड़ विपैत रहै अपने घर पर रहब सासुर भर से नहि रहब जा रहल छी अखन हम बहूके लऽ के।